हाली हाली चाटे राजा। अरे होठवा पर लगा होठ लाली की हाली हाली चाटे राजा। अभी की चाटा आ घर पर चलिए रे। इएह दुआरे तऽ हिनका से हम प्यार केलियनि हन आ प्यार मोहब्बत कऽ कऽ आ हिनका से ठर सगाई कऽ लेलियनि हन कऽ। डार्लिंग। हाँ डार्लिंग। आपको तो हम पूरा करेंगे। सब बात पूरा कीजिएगा। हाँ हाँ सब बात पूरा करेंगे, आपको कमी नहीं होने देंगे। हाँ तै दुआरे हम आपसे बियाह किए हैं। जो हमरा जो है मन के जे भी बात है, हाँ। उस सब का आप हमको पूरा कर दीजिएगा। पूरा के एक बार बजने नहीं देंगे, उससे पहले हम हाजिर हैं। डार्लिंग, पूरा करने। हाँ। पहले ये बात बताइए कि हमसे यह बियाह काहे किए? देखिए, हाँ। हमको न परिवार, हाँ। एकदम वैष्णो था। वैष्णो? हाँ, देहो में सकने देता था। अरे बा। तो इसलिए आप जो हम किए हैं शादी। ओ बहु वैष्णो था। हाँ। आपको देह में सटने नहीं देती नहीं, थी। नहीं, नहीं, सुतने यूं नहीं देता था। अरे बाप रे बाप। क्या आपको लिखे हम किए हैं। अच्छा ठीक है। एगो बात कहे? कौन बात? जाएंगे हम अपना बेटी यहाँ। बेटी यहाँ? हाँ। अरे बेटी यहाँ काहे ला जाइएगा? इसलिए जाएंगे, अपना तो जाएंगे ना, हाँ। तो परिवार रगड़ कर लेगा। हाँ, हाँ। तो इसलिए क्या चाहते हैं, बेटी यहाँ जाएंगे। ओ सही बात आप कहते हैं। अगर जो है अपना घर आप जाइएगा तो वहाँ पर आपका बहू जो है शुभ समय में जो है शुभ वाला बात कर देगा। हाँ, हाँ, हाँ। कई इसलिए दुआरे हम सुहाग रात जो है अपना बेटी यहाँ मनाइए, हाँ, सेवा हाँ, ठीक हाँ। रहेगा। यह चाहते हैं, बेटी है ना? यहाँ सुहाग चलिए। रात मनाइए। चलिए अपने बेटी यहाँ चलिए। हम के कराला करी सोलह सिंगार की भतार मोरे बहरे बा। हम के कराला करी साक सिंगार की पिया मोरे बहरे बा। गदैया गदैया आ बुझक त रोज रोज ई सोलह सिंगार हम क लै छी, हमरा कोनो फायदा नहीं है। जते सखी सहेली के घर वाला सब रहै है, 6 महीना पर 7 महीना पर साल भर पर आबै है, आ हमर मनसा केहन भ गेलै कि एको मरते नहि ओकरा मन पड़ै कि हमर कनिया केना हैत नहि हैत, कोनो फरक नहि। बुझियौ अकेले हम काय काटै छी, काय काटै छी, केना दिन काटै छी, केना राति काटै छी से सब हम जानै छी। की करू, ई सोलह सिंहार हम कऽ लै छी, कोनो फायदा नहि होइ है। सब सोलह सिंहार से बिना बेकार बेकार। की करू, माल जाल के देखू कि घर देखू, सबटा हमरे देखे पड़ै है। आ सोचै छी कि सोलह सिंहार कऽ के घर में बैसू, सेहो नहि होतै। माल जाल के छोड़ दिए, कुट्टी सानी छोड़ दिए, आय माल जाल के तऽ के बोलाबू बाबू? हाँ। गोर लगै छी। निके रह, निके रह। होई के है? शादी के लिए ना। तू हो? हाँ। गे मैया से बुढ़ारी में बियाह कलू, उ में के की भ गेलो? तो ओकरा हम नहीं रखबे यार। किया? उ हमरा चाहिए ने दै छै त हम की रखबे? घर चला, घर चला। बाप रे बाप, ई बुढ़ारी में देखी कि ढारी क के चल एलै, कोन मौगी के उठा के लिए ले जेतै या? आय? रखो, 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 रखो। एक बात कान खोल के सुन ला। हाँ। ई मौगी के हम माय नहीं कह सकलियो, बुझा। लाज ले हाथ धो के पी गेलै। हाय, ए। हाय। गई में। हाय, त छक्का नहीं त लागै ह। त छक्का छै तैला की? सुख हेतै ने। बाप रे, ई छक्का से बुढ़वा बियाह क के चलि एलै, बुझक त ओते सुंदर हमरा माय के छोड़ के आ ई छक्का ही जरवा से बियाह क लेलकै हो बाप। दाइ, कानै छी कथी ले? हाँ? तोर चाल चलन देख के कानै छियो। आ, ऊ माय के छोड़ के ई जरबिया से बियाह क के चलि एलै, एकरा से कुछो नहीं होतो, ने निपे से ने पोते सन। तो ओकरे बुते की भेलै? से अरे हमरा से कुछ नहीं होगा, तब तोरा बाबू के जे फायदा होगा को, आय? केना ने किछु होतै? तब ना बाबू के फायदा होगा। हे, ना आ बच्चा। बोला, आ बोला, आ, आ चुप कैसे रहू? कथी हमर चुप बाप रहू? बेटी के मामला छै, बीच में नहीं बाजू, टुक टुक कह दै छी। ऊ हमरा कनिया लगो में जा दै छलै, कहै छलै बस तू अब केहन जाओ। केहन बात बोलै है, केहन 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 बात केहन बोलै है, की बेटी दाइ के दै छै। लाज शरम नहीं होइए हमर बाप के। तो ओहि दुआरे हम वैष्णव भऽ जाओ। हैं? ए सैया जी। हाँ। ए सुहाग रात के जल्दी तैयारी कीजिए ना। हाँ, चलिए ना। भेगे कर फटिया। बाप। हम चप्पल से मार के भगाबो एता से। ए दाइ, 5 दिन लाज शरम रहबो। निर्लज के गे केहन छाउरी भऽ गेल। के लब लब नहीं कर गे। अच्छा। लब लब नहीं कर, तोरा बाप के बाऊ भेलियौ की हन। कहै रहबो ओतऽ अखन। 5 दिन। हाँ। तोरा 1 मिनट नहीं एतऽ रह देबो। तोरा कहने हेतौ जिद केने। हमरा कहने की निकला। फेर अपन देखी। सामान रख। की बोलै छी? हे फेर रगड़ कऽ लेतौ। हमरा के संपत्ति केहन? संपत्ति पर से बलबै छै। तोहर साय के संपत्ति ह। यो झनिया गई। तोहर साय के संपत्ति ह। निकाल। ए जी देखते हैं आपके बेटी को। है, हाँ? देखी देखी क्या कहती सब है सामान से? के पेट में छै। निकला निकला तू। हाय निकल निकलू वहाँ। देखा देखिए डार्लिंग देखिए। अरे उतार ना। सब के लाश की अपना बेटी को मना कीजिए। जा तू अपना नगर में। की हेतै? अपना नगर में जा। पहिले हम अतै सुहाग रात मना लै छी। आ मैं तकर हर बाद चीज नहीं जाऊंगी। आय मेरा साई के राजपाट है, हम छोड़ के हम जा तो सकते जब हैं। रगड़ भऽ जेतै हरगिज पहिला नहीं, जब तक हरगिज नहीं मैं जाऊंगी। रगड़ भऽ जेतै। हाँ, रगड़ भऽ जेतै। हमरा माय के छोड़ के आ ई झंझारनी से बियाह करेला ई उचित बात छै? गांव टोला के लोग देखतै त कहतै कि केहन एकर बाप निर्लज्जा पर चट्टा बियाह कऽ लेलकै बुढ़ारी में। आँय? की हेतै? अरे हिजाबी से बियाह किया है तब ना इनको फायदा है। हाँ? मारबे तू, एक मारबे में तू। तो ये चीज पर ठुमका लगा जते देंगे। ई पाइ कमा के हमरा देतै तते उ नहि देतै। हाँ हाँ। तू केहन भऽ गेल आदमी के कथी केहन? भूखल नहि छै, पाइ के भूखल छै। तऽ आओर कथी? आँय? अरे हम कभी सपनो में नहीं सोचने छलियै कि तू हमर माय के एते दुख देबह। आँय? पाइ सबसे बड़ा चीज छियै। अरे मैं हिजरा नहीं पूरा हीरा हूँ हीरा। एक तो बार हीरा ठुमका है तो लगाऊंगी खीरा ने बांध और के बाजार रखी में थी। ताली मारूंगी ना तो रुपया जो धड़क धड़क आके गिराएगा लोग। चलिए घर चलिए, आइए घर चलिए, आइए। कहाँ जा रहा बाबू? साथी घर में घुस गया एकरा जे लाश शरम नहीं भेल बुढ़ौरा के। आँय? हमर माय सुनत त की कर? कहतै कि देखी रे केना की कर रे बाप रे बाप। निकल, हे हे निकल, हे हे निकल। क्या छौरी के? कुर्बा निकला। देखो देखो। कथी के बात कथी देखा? आँय? दया दे दया। शुक्र है कि तोरा घर से नहीं भाती करलू। मेरा साई को पटक दिया। हाँ मेरा साई को पटक दिया। कोई मोगी निकल बाहर, निकल बाहर। नाम गाम हंसा के डार्लिंग, रख। चलो। पाइ लगबो तहु ने कनि दया छौ। बाप अथी के बाप तू तो हरा संग बाप छौ। संग हम- एहन बाप बहुत आइ ज्यादा तो मैं इंसल्ट करे हो तो गई, ओकर बियाह कर बहुत चले इंसल्ट बाप। हो गई यहाँ पर। मैं यहाँ पर तिल घड़ी नहीं रहना चल चाहती जा, हूँ। दिल घड़ी गलाबे त के कर रहेला? चलो डार्लिंग चल चलो। चलिए। एहन भइए। बाप रे हरदम बाप। कसाई जेतै। सगरो कैसी घुमली आखिर लेकिन हम ऐसन बाप नहीं देखली। आय बुढ़ारी में गेला का गिढारी करेला बुढ़वा कहीं के। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। एहि मंदिर पर पूजा पाठ करे में बहुत ही लेट भ गेलै। हम जाइ छी घर में, खाना पीना तऽ ओनाहिते पड़ल होतै। खाना पीना ओनाहिते। हे भगवान, हे राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। केबाड़ तऽ बंद कऽ कऽ गेल रहियै, फेर केबाड़ खुलल किया छै? बुझ एना में कुत्तो बिलाइ घर में घुस जेतै। राधे कृष्ण राधे बहारो फूल बरसावे। राधे कृष्ण, राधे कृष्ण। आया है। हेलो, ई के छै? शादी किए हैं। के दाय के दाय, राधे कृष्ण राधे कृष्ण। शादी अहाँ के? हाँ। हे भगवान, लेकिन अहाँ के पत्नी तऽ ऑलरेडी घर में छै ना? अहाँ से हमरा सुख नहीं हेतै तऽ की करबै? राधे कृष्ण राधे कृष्ण। अरे कथी सुख के बात अहाँ करै छी? कथी सुख के? देखू देखू, हम हिनकर पत्नी छियै। अहाँ जे भी छी अहाँ अपना घर चल जाओ, हमर पति पत्नी के बीच में अहाँ नहीं आओ। अरे सब कुछ मालूम है, सब कुछ मालूम है। हाँ ये बेचारे के जो है जवानिये में आप जो है मोगत को दिए। आय इन बेचारे को जो है पूरा जुआनी बीता नहीं कि आप संत महात्मा बन गई। अब बेचारे के जो है जुआनी कछमछा के रह गया। अरे तई दुआरे हमरा से बियाह किया है, अब चाहता है कि ठीक से जिंदगी अपना गुजारे। देखो हर बात हर जगह छै, इस बेटा पुतोह भेले, बेटी दामाद भेले, आइ हाथे उमर बीत गेल तऽ आब पूजा पाठ नहि करब तऽ कहिया जाके करबै? आइ आ से ई बुढ़वा के लाज लिहाज नहि, बुढ़ारी में जाके ई शादी कऽ के लेलकै हन। कथी शादी केना नहि बेटी करियै? पुतोह। हमरा शौक नहि छै कोनो चीज खाय के। बुढ़वा, राधे कृष्ण हाँ। राधे कृष्ण राधे कृष्ण। ई मन कोन कखनो काम केलकै? पुरान नहीं होता है आदमी के, मन कखनो पुरान लेकिन नहीं लाज होता है। लिहाज तऽ होइ छै ना, बेटा पुतोह घर में, बेटी जमाई, आ तब जाके जते बुढ़ारी में रासलीला करू से कतऽ से होतै? आब कथी के हम लाज करियै? कारी सबल सफेद भऽ गेल, आब पूजा पाठ नहि करू, भरि जुआनी तऽ छहर महर करबे केलहुँ। आँय? ये सौती तो जो मंदिर में आ माला जपी है। राधे हाँ, कृष्ण, राधे और ते कृष्ण, राधे कृष्ण राधे कृष्ण करी है। राधे कृष्ण राधे कृष्ण। आ तो पाप, घोर कोनो पाप। काज नहीं हो घर में, अब घोर कोनो पाप, काज घोर नहीं हो। पाप। दाई निकल जाओ, निकल जाओ हमरा घर से दाई। छोड़ तू के निकल जो। छोड़। ऐसे नहीं, तू निकल जो मंदिर पर। कहल के किदो से है कोई नहीं होना करबे, नहीं निकलबे तऽ बंद कर देबो तोहर घर में भनसा। चुपचाप निकल जो दुनू। भनसा भनसा बना कऽ की देबै तऽ हम बना कऽ देबै अपन मर्दाबा के या अपन मर्दाबा के हम बना कऽ देबै दाइ, हैं दाइ। हम तऽ गाना गेबै लहरिया लूटये राजा लहरिया लूटये राजा अरे कृष्ण, हंसुआ राधे में कृष्ण, राधे- हंसुआ फसाई के रहरिया लूटये राजा हाय मनसा हूँ तऽ जड़ जुआन छट छट करे बुढ़ारी में की आसान कहै छै अखन तऽ हम सबके बजा के गांव घर के लोग काइन देबो अगर नहीं मानबे तऽ थाना फौजदारी केस केस कर देबो ई सब नहीं, ई सब नहीं। केस कर देबो जाकर कि हमर मनसा हमरा रहते हुए दोसर शादी केल के राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण घोर पाप घोर पाप एक पूरा घर बात में आपको नहीं पता चला होगा की? मैं पूरा जो है मोगी नहीं हूँ हाँ? आधा मोगी हूँ आधा मर्दाबा हूँ छक्का छक्का आई दुआरे है ये, इससे किया है शादी कि इनको हम पूरा फायदा देंगे अरे शादी के लिए एक छक्का छक्का के साथ दाई यही दाई बउआ दाई बउआ देखो बउआ जाओ हमर घर बर्बाद नहीं करू ये बुढ़ा के बुढ़वा के बुढ़ारी में दिमाग से ठिया गेल है गांव घर के लोग हमरा दोष चीज के मार देत कहते मोगिया त पूजा पाठ करे तक घर में देख केहन कुकर्म केलकै हन दाई बउआ ए ई खजाना छै खजाना दिमाग तो जो है तुमको एक पर- सठिया गया है एक हमको पर- काहे सठियाएगा हमरा से के काहे सठियाएगा एक बार घुमि जेबै तऽ 10,000 20,000 आबि जेतै से केना केना ने छक्का छै तऽ कतौ ट्रेन सबमे घुमि जेबै आगू जेना दैबा हो दैबा नहीं चाहिए हमरा छक्का के कमाई हमको बच्चो नहीं होगा बच्चो नहीं होगा अरे तो हम तो बच्चा नहीं खुलासा चाहे आदमी कुछो ना हूँ, हो कहे लेकिन खुलासा। हमर इज्जत पर दाग त पड़तै ना किछो नहि दाइ किछो बौआ नहि किछो नहि पड़तै दाइ बौआ ए चल। छोड़ो ई तोरे नहि चलते जेतै तो पहले बियाह करके हम तोरे बेटी वहाँ गए थे बेट हाँ सोहागरा तो वहीं मना के आए हैं बेट ना के गाँव घूम के नाक कंठ खटा देलियै तऽ गेल ने छै सोहाग रात दैबा हो दैबा राधे कृष्ण राधे कृष्ण मनसा बाहर निकलो बाहर निकलो निकलो बाहर दाइ बौआ चलो निकलो बाहर दाइ बौआ दाइ बौआ दाई छोड़ो छोड़ो मेरा हाथ छोड़ो दाइ बौआ अहाँके प्यार पकड़े छी ए, ई सब नहि अरे के प्यार पकड़े छी हाथ जोड़े छी हमर घर से चल जाओ बदनामी नहीं कराओ हमरा गांव घर के लोग दुस का मार देत आ जे भी मनसा कहते ऐसा ओकर बात मानबै हम मानबै ए नहि जेतै ई सब नहि हम भी मानबै नहीं, बात नहीं, मानबै नहीं, हम ही मानबै बात क्या कहती है ये तुमको पहलू की क्या बात बात क्या कहती है आप मगर जवानी है से हमको मोन एकदम खुश अरे है। जवानी तो है पूरा जवानी मेरा रसदार है लेकिन लेकिन आपकी पहली वाली कन्या हमको डिस्टर्ब कर रही है डार्लिंग दाई बउआ जा चल जा अपन घर नहीं मैं ऐसे नहीं जाऊंगी ना, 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 मैं ना। आपके सिया से बियाह किया हूँ नहीं, नहीं। हम्म। अहाँ के की अहाँ तो 10 गो बियाह करब लेकिन हमर घर के इज्जत प्रतिष्ठा सब मान मर्यादा मिट्टी में मिल जात बेटा पुतोह या घर में, डार्लिंग, बेटी कैसे जमाई या। रहेंगे? चल जाओ दाई चल जाओ देख रहे हैं आपकी घर वाली डिस्टर्ब कर रही जैसे है बना अहाँ तो अंदर जाओ तो हम क्या करें दाई बउआ डार्लिंग रहे रे दाई बउआ हाँ चल जाओ बाबू ने हमार बुझिए उनको पहले कह दिया था कि हमको कोई डिस्टर्ब नहीं होगा लेकिन डिस्टर्ब हो गया ना मैं नहीं चाहती हूँ कि इस तरह का जो है बाधा बीच में हो मनसा कहीं के गांव घर के लोग चलो नहीं देते गाँव घर में की करते जा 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 बुझिए अब मैं बीच मझधार में कहाँ जाऊंगी अकेले ट्रेन पकड़ के कौन अहाँ रखेगा हमको जहाँ चली वही चल जाओ दाई ने अहाँ के तऽ 20 गो शादी भऽ जायत कते जते जाबे तते शादी हो चल जाओ जाओ ठीक है, लेकिन ई बहन। मनसा के इज्जत पर दाग लगतै ठीक है बहन दाई बउआ आप कहती हैं तो मैं जा रही हूँ धन्यवाद लेकिन घर वाला को समझा दीजिएगा राधे कृष्ण कि समझा और किसी और के साथ धोखा ना करे हाँ हाँ मौगी हमहूँ जा रहल छी ओकरा अरे संगे या हमहूँ जा रहल छी या ये सुनू ना अरे यहाँ कहाँ जेबै अहाँ कहाँ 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 जेबै की कहाँ गाँव जाते घर के लोग ओकरा चलो नहीं देत रास्ता पर घर चलो जे यहाँ कहबै से आइ सब हम मानबै जे कहबै से आ करबै जे ना कहबै तहिना रहबै अब की करू हो दैबा हो दैबा केहन मनसा भऽ गेलै बुझियौ सब्सक्राइबर बाबू आइ जहिया उमर रही तहिया छहर महर केलकै अब चाहे बुढ़ारी में छहर मारू से होता है कहता बुढ़ारी में छहर मार चलता है निक लगता है गाँव घर के लोग देखते दुश्मनी करते कहते उम्र बीत गेलै आ से देख दुनू प्राणी के लोग के उम्र बीत जाए है तो पूजा पाठ में अपना लग जाए है पूजा पाठ करे लगे है भक्ति करे लगे है लेकिन मनसा चाहे है बुढ़ारियों में हम जुआन जगह छह छह करू से होता है आय ये मनसा जी का गलती नहीं करब पूजा पाठ हम करे लगलिए से जाकर दोसर बियाह कर लेलकै एना में गाँव घर में लोग चलत देता थू थू करते और एहन एहन ठरकी बुढ़वा होइ है कोई कोई जे एहना करत पूजा पाठ नहीं करला चाहत चाहत बूढ़े बूढ़ मरतो तक रंग रसिए मनाबैत रहू एनी ओनी खेलते धूपते रहू लेकिन एहन काम नहीं करब आँय पूजा पाठ पर कम से कम ध्यान दियौ अहूँ सब तब जाके मन के शांति मिलत।